कनिया है बटखारा कतऽ है? वही छिट्टा में छली धऽ देने वा नहीं है। ए ई हाँ देख ले हे जाइ छियै अखनी बेचे अबै छियै। माई हाँ हमरा लगी उ वाला कुरकुरे लेने आयब। बाप रे बा केना धिया पुता जकाँ करै छै। ठीक है बेच लै छी ढौआ उबर तऽ लेने आ। छौरी कतऽ गेलै नहीं गे माय कथी भेल? बैरी अपना बाबू हमरा कुछो नहीं आनि दैत रहै छै। अहाँके कते झूठ बजै छै। जखनी जे चीज बेचऽ जाइ छै हम तऽ सन्यास लऽ कऽ अयबे करै छियै। कथी लेबै आइ से कह। आइ हमरा लालीपॉप लेने ये है। ललीपॉप? हाँ। दूटा कुरकुरे हमरा। ठीक है ठीक है। नहीं कि लाउ माँ उठा। हमरा ला चारिटा लेने ये है। ठीक है लेने एबौ गै दुलरी बेटी सब छै पुतहु है हम ककरा ला कमाइ छी धर उठा। आ नहीं जलेलियै ना तऽ हम नहीं बाजब अहाँ से। केना बात करै है। ठीक है लो लऽ कऽ अबै छी। हाँ हे याद राखब। या दही लेबै यै दही ले जा जा। ए, दिमाग नहीं है। कैला एना बजै छियै? लोग जाए दोसर गांव में दही बेचला कि अपने गांव से दही बेचते जाए है। कथी भऽ गेलै जब दही बेचै छियै तऽ अपने गाँव से बेचते जाए। अहाँ चोरा नुका कऽ हम नहि काम करै छी बौआ। ताहि दुआरे तऽ दही बेचते बेचते दही जकाँ दिमाग भऽ गेल यऽ। रह दियौ अहूँ बजिते बजिते लाठी सन के दिमाग भऽ गेल है। ई मौगी महा खत्म आदमी। आई हमसा कथी भेल? नहीं कुछो खाली सोचाय बाबू एहन मक्की चूस एहन मक्की चूस एक रुपया नहीं पेपली में सटत। ये हम तऽ खाली ये सोचै छी अहाँ सब ओहि बुढ़बा पर रहि केना गेलियै ये? आइए जना बुढ़बा हमर साई के बाबू है छोटे रही ने तैया। अते मक्खी चूस अहाँ के बाबू है अहाँ सब अते नीक से रहि केना ले? हाँ, की बात? नहीं ये बाबू दिया कहै छलियै। बाबू के बात करै छी? बाते छोड़ू बाते नहीं करू। एक रुपया तो हमरा सबके पपनी में सठी दे उ तो अहाँ के सामान केना केना के चोरा के आनि दै छी से मात्रे बुझू। वएह तो घर वाली छौ ना त केना लाइब देबो हम के छियो? ए हमहू कहाँ जाइ छी बड़ा काम काज कर जते कमाइ छी त पूरा बुझबे लली। ओइसा निक मनसा कते निक है ओकर माय दही बेच बेच के खाए वाला सामान सब कते लबित रही है। तू त बाबू पर गेल छ से। ए हमरा दे नि क। हम त बाबू से चोरा के जाइत रहे छी ओकरा घरे आ कुछो कुछो लबित रही है त हमहू मांग के खा लै छियै। अहूँ भौजी? हाँ। हमहूँ चलि जाइत रहै छियै। अहूँ जाइ छियै? हाँ। ई तऽ हमहूँ चोरा के चलि जाइ छियै। बाबू तऽ कहियो भागब जिंदगी में कुछो नहीं लाइब दी। बाबू भरोसा रहल तऽ ए कथी के बात भऽ रहल है? का कुछ? ओ जे साग जे लौने छी साग बनौलेगा? हाय गो बाबू। हाँ। ये तऽ नहीं के साग छले या उ गइल के कते होते हम तीनू कोई खा लेली बना के। तोरा सबके तोरा के कमाई गई। पूरा घर के बिलटा करे के देला गई। केना केना के साग लौने छलियै से हमरा बुझल है ने। तू सब तऽ हमरा बिलटा देबे। मार दा हमरा बिलटा देलियो ना। कुछ भाया तरकारी किन के लबी आइए ने। लबिए कहिया? हमने बने हुआ खाना। जे लाइफ के दै छियो सेहे बनो। गुला। जो न टॉयलेट में तोड़ के दऽ दे। ओई खा लिए जो न जो न। दही लेबै यै मिठका दही बड़ सुअदगर है ले जा जाओ दही। दही वाली छियै रुकू। इहो खसले कतऽ से बजलै के? एनहर एनहर नीचा। बक ये ये अहाँ चलते कनि छिपा पकड़ि लू दऽ छिपा हमर गिर पड़ल। एहि पर पत्थर धऽ के केना नहि रखै छी से उधिया जाय? नहि रखै छियै पत्थर धऽ कऽ। ये लिअ कते दऽ दू? आधा किलो दऽ देली लेकिन ई कथी कारी कारी लगै है दही में? दूध नहि छलैया तकरे जरा कऽ सोन्हगर सोन्हगर लगै है ताहि दुआरे ओ कारी कारी नहि किछो बड़ चिकन लागै। मीठ है कि नहि? मीठ कैला नहि रहतै दिन राति ओतबे खेती करै छियै। आधा किलो दूध? हाँ आधा किलो। बिरबे है आधा किलो ला बाटी धर। आ कोनो खट्टा रहत नहि तऽ फेरो दही अहीं दहिया। खट्टा कैला रहतै यै? आँय आइ के हम पैकारी छी जे दही खट्टा देबै? लगे तेना दूध ज्यादे जरि गेल है ये। आँय? दूध ज्यादे जरि गेल। कनि जरा के करऽ पड़ै है तब ने सोनगर लगतै नहि तऽ फकरै ने फकरै ने दही लागत। दही दूध के जब बनाबि कहियो घरमे पौरबो करब तऽ ओकरा कनि बढ़िआँसँ औंट कऽ। कनि आर दियौ ना। आ ये एते बेसी देली, आब हमर लास्टे है, कमे है दही, ताहि दुआरे बेसी देले। देखियौ देखियौ, अहाँके जानि कऽ अहाँके जनै छी, अहाँके घरवला के, अहाँके सबके जनै छी। लू धर। अच्छा, आब खतमे भऽ गेलै, जाइ छै कनिका मनिका रहतै, धिया पुता सब अपनो खाइ जाइ है। ढकिया उठा लेबै ने। तऽ अहाँ बुते उठत? बाप रे बा। ये भौजी ये मनसा कथी करै छी? कथी भेल से तोहर माय आइ कथी संगे से लके एतौ? आइ हम अपना माय के कहने छियै लॉलीपॉप लके आब चारिटा। चारिटा? हाँ, आइ आनि देतै। गई हमरा नहि देबियै? हे नहीं देती अहाँ के, ई अहाँ के बाबू हमरा माय देखने हेट करिया, अहाँ के केन के लॉलीपॉप देतै? हाँ गे, हम नहीं देबू। हमर माय जहिया जहिया जाइत रही तहिया तहिया तोर बाप हमरा माय के झगड़ा करैत रही। आये अहाँ के बाबू ओते धनी कथी नाम के मात्रा, ओते खेत पथार मरत त सारा में लक जाइत। वह तनी समझ में आबे हमरा, अते मक्की चूसाई से कुछो नहीं लाग दे है, जी लला जाइत रहे कतू खाए ला, अहीं सब से मांग के खा लेत रही छी। त कला नहीं कहै छी अपना बाप के? कहबै माय के काट के राख देती उ बुढ़वा। त अहीं ओतनी टा है, काट दियौ ना, छाट दियौ। जो ना भाग नहीं जस, हम नहीं देबू आब। नहीं देबी त कथी हमर माय ओते फिर से आनि दैत रही। जो फिर के है से चाट चलि अबै छी। अपना बाजी ने खाइ पर हम कते सलाह अभी करा, कोनो काम रहत त नहीं कह दे। केना छी काका? ठीक छियै कनिया, तू कह केना छ? ठीके छी। कहलियै काका, एकटा बात हमरा नहि नीक लगैया। कथी नहि तोरा नीक लगे है? अहाँके बेटी सब जेना खाय ला ललाइत रहैया, घर में नहीं खाइया। हे केहन बात करे छ, घर में खाना खेबे करे त आब केना ललेतै? तो घर में जब खाना खेबे करे है तो हम देखलियै कलकतिया वाली नहीं दही बेच के अबै छै। हाँ। तो बेटी सब ला कुछो कुछो लेने आयल, ओकर धिया पुता जे खा के पन्नी फेंक देने रहे है से हिनका बेटी सबके देखलियै तकैत रहै छै। देखा कनिया, हमरा साथ मजाक नहि कर त बड़ भारी पड़ता। एते बड़का बात हम मजाक करबै? जे हम देखलियै से कहलियै। हमर बेटी सब कैला जेतै ओकरा घर में पन्नी तकला, ओहो फेकला हवा खा के रहतै से। हमर गोड़ धोइनो पड़तै कलकतिया वाली के। देख त हमरा 10 बीघा जमीन है आ कलकतिया वाली के एको कट्ठा जमीन है ना। तो उहे ना कहलियै 10 बीघा वाला के बेटी जाइ छै, एको कट्ठा जकरा खेत नहीं तकर पन्नी चाही। ए देखा वहन बात ने बात, मुंह संभाल के बात कर। तोरा कथी बुझाइ है? साल से तू बेटी बुझाइ छ। हम देखलियै से कहलियै, मानते त मानो, नहीं मानते त नहीं मानो, हमरा कथी जाइ के बात के करिए वही के जना बुझा अपना बड़ कबलाइन है। नहीं है कनिया है, बिका गेलै जमे दही, कनिके मन के धिया पुता ला लेने छी। काकी हाँ चलि एली दही बेच के? हाँ बौआ रे चलि। हाँ बेटा। तब मनसा सब वाला सनेसे भी लेने जमने दिना जहिया जेबो कहते बा लॉलीपॉप ले लिया, कुरकुरे सब ले लिया, कनिका दही है पेट ठंडा कर दे, दहियो है और सब बढ़िया है। हाँ बड़ बढ़िया, एकदम बढ़िया। ठीक है। तो हमर बाबू से जहरो ने नसीब में सकते। बाप रे बा। भौजी चलि एली, कनिका देर में जायब की खाइत रहती तखन मामा जेबी की? चलो तब लेकिन कहाँ एली भौजी? बाप रे बा। ले भरा बिका गेल दही? हाँ खा लिए, कनिका छियो ले खाइए रोटी ले ना, आनि देलियो ओना नहीं कर, ओना नहीं कर। लॉलीपॉप हो गए। ये एकटा हमरो दुना नहीं से नहीं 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 हम दै छी। मोच के खाउ ना, हे एकरा घर के धऽ दिया बेटी, हम तुरंते अबै छी। कहने छली चारिटा आनि दिअ, दुइयो गो आनि देने। बाद में खैली खाइ। ये जा कनिका हमरो देबू बड़ा थोड़ा। केना गे? नहीं तोहर बाबू ओते धनी के केना ने कुछ कीन के आनि दिअ? ये हमरा दुना हम त भौजी होब नहीं। ये ऐठ कऽ देलियै, केना लेबै ऐठ? ऐठ खा लै छी। तऽ हम तोरा सबके अखुनका के ले आब नहीं देबो। ये गे तू 3 गो खा लेली गे। जाना जा ना आब हम ये केना भीख मांगी जकाँ करै छिलू। बाबू के नहीं सब खाइ, एकोटा फेंकना फेंक दे कोटा। केना के देने छला? ना नहीं करना नहीं आब। कत्ता लके जाइ छ हमरा? चलथिन ना देखबै छी कत्ता हम एगो सामान, एगो सामान देखबै छी। कथी है? एके बेर एके बेर मात्र चोभते ने नहीं मार के के मार खिया देबो हां हे भौजी हे न नहीं धूप के न तैसे की कैला चाटा दत से एक बेर बता नहीं तोरा बाप के कनी किन दे पापा हाँ, तोर बाल बच्चा होतो नहीं होते हम सब खा लेबा आ एते रहि जतु ना त तू दुनू कैला जी आ हम ओते हमरा द दे हे हमरा के पहिने दऽ दे हम सब चख ले चल जी ई बड़ी ऐठनी के नहीं दिया चाही कोनो कैला मार के के मार खिया देब इहे सामान देखेलिए मुंह में धऽ लेलकै मुँह खोल खोल ला खोल ला मुँह। कक्का कक्का हाँ उ तऽ देखे लेले एक बार भीतरी देखियौ ने बेटी के आ पुतोहु के मतिया बड़ी देर से चाची तू ना कनी कैला ए कथी कर छी का कुछ खेला लायल छली हां हम खेलाइल छल कोनो खेलला नहीं काका ओहि दिन तऽ हमरा कते बेइज्जती कैली ई परचट्टी सब ई सब जे किछु खाइ रहिए तऽ मांगि मांगि के चाटल आबियै घर हां वाह कत फेंक देलियै आ चॉकलेट मांगी रहलू होय नहीं देले नहीं दिया देलिया हम चीज बल खलकी आ तब कते चॉकलेट दे दिया एकरा सबके कत मंगलियै धिया धिया पुता के जे कोनो चीज आ जिया ठोर जे दगबै तऽ एहने ने करनी करत कथी भेलैया आहू काका तू अपना बेटी के अकेला नहीं कुछ आनि दै छ किन के उ सब हमर लालीपॉप के पन्नी सब छीन छीन के खा लेलकी है ए हाथ में कथी है हाथ कर कर ये खाए ना देखा ए कथी भेलै हे सुन भाइ मारि कैला करै छी मारते नहीं कैला मारतै आनि कऽ दै छियै जीवन जरल है ताहि दुआरे पनियो फेकै फेकल हबो पन्नी चाटि लै है आँय हमरा बेटी सबके देखू तऽ कतौ रहतै लऽ लियौ बाप खसल रहतै तऽ छोड़ि देती अपन करनी नहीं देखी अब जुआन जुआन बेटिया पुतोह के मारय कनिया हमरा कहे कथी जे नाम घिनाइया गाँव में कैला दही बेचै छी दहियो बेचै छी तऽ अपना बाल बच्चा के कोनो चीज के त्रुटि के लिए या नहीं काया मनुआ तऽ ना है जरल कथुला सब चीज खाइ पिए या एक ओना नहि करह दही है उबरल कनिका चुट्टी होतै चुट्टी बीछ कऽ खा लियै बौआ काकी ओहि दिन कल पर नहीं छले रखने हाँ हम खा लेली चाट के अते टेस्टी देखी तऽ देखी तऽ गई दैया गई माया लगैया बच्चा सबके देख लियै ए अपन दही रखा ए चल के चल खड़े चल खड़े ये कनिका ललू ना ए घर चला ए चल चल ये लू ना ये ला जाना दही ए, छोड़ दे ओकरा घमा लेबा लगन राख ले दही चल बड़ा अरे गाड़ी भाई हगना के जब मन बढ़ि गेलै या देखला कनिया कथी मन बढ़ते झुक्का का ठक आ बाट बा खाय बेतरे तऽ मारि देलकै बाल बच्चा बड़ बिघवा है आ देखियौ दै छलियै दही तऽ लऽ कऽ भागि गेलै अखनी तसली फेक दियै तऽ सब प्राणी चाट होतै कथी करै छी ओकरा से नीक अहाँ छी अहाँके नहियो कथू है ना हाँ। ओकरा से बहुते ऊपर छी अहाँ। कई दिना तऽ पन्नी फेकल के चटे हम देखल गै छोड़िए कनि रहबो करे तऽ फेक दही तऽ रहबो करे तैयो फेक दही ओकरे आइयो संगे। चटलक यो आइयो अल्लाह जे नहीं अबै है ले बुआ ले कटोरी में दे ओकरा घरे दऽ अबै छी